दिया ना देखै दे छियै? दिया ना दे अहाँ न जे देखियौ, एना जे करतै कखनो झगड़ा झगड़ा शांत होतै? शांत हेतै सब ना करतै। बापू बनेगा भैया बापू का और कुल प्रतिष्ठा नहीं राखल को आब हो गेलै ना तोहर हम नहि बेचलियै तोहर भाबो आ तोहर भाय बेचे नहि बेचलकै हम बेचे जटकी पुतौह छै ने रे। ठीक छै हम बेचे छी। देखो बाप रे बाप रे, कानै छी कथी लए? तू कानै छी कथी लए? चुप रह हम बाबूजी बेचै छियै हम बेचै छियै तू कान पंखा वाला घर जा दे हमरा पंखा वाला घर जहिया जान एको बेर पंखा वाला घर जबी सब भाई सबके ने शौक होइए पंखा मे सुतै के गाली तो वो हमर दुनिया के शौक एकरे ना जगह छै पंखा वाला घर में चली रे तू चली देखै रे छियै एना मे हमरे खून कऽ दिअ हमरे खून कऽ दिअ मुसरा ने मुसरा ने तोरा तोड़ देलियो ना तऽ कहना रहियो पंखा वाला घर में सुतते पंखा वाला की कहै ला चाहै छी से हमरा कहू एनाहिते होतै घर मे रामलीला नाटक क्या के ले लावलकै तऽ आब की करबै की करतै ओकरा राखऽ काटि कऽ पड़लै फेकै ना। वाला चीज नहि छै, बजै फेकबै। छै ना। नहि नहि छै फेकै वाला अब आबै छियौ फेर वाला कतऽ जाइ छी जा ने दे आगि मे आगि नहि सै अरे ककरो आबऽ ने दे ओकरा काल भरि न छै बातो बुझतै बड़ी प्यार सब क्या गुलाम ने छै क्या के लाभ छै ना सुन कहै छियौ ओकरा घर पंखा छै दुख कोइ सुन ना सब कोइ तोहर दुख बुझ हमर बात सुन तू कानै छै कते कानै छै रामलीला रामलीला छियै नौटंकी रामलीला ए, राम खेला। अगुआ पछुआ चल जी हटा न हटा न अगुआ पछुआ मारि देलकै बुढ़वा के मारि देलकै मारि देलकै अगुआ देखली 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 कते बस अहाँ कम नहि छी बाबूजी हमरा देखते देखते मोन अरियाल जाइए भागि जायब हम। खुनमा पुरना खुनमा एके मिलबै छै। देखली उराट देखली उराट उराट देखली थोड़ा उड़ा देलकै तोहू बाप के मारै छी तोरा शरम नाम नहि बाप नहि छियै उ बाप नहि छै। हमर बाप नहि वो छै हमर बेटा नहि छी हमर बाप नहि छै बेटा नहि छी की करबी? हमर बाप तऽ मरि गेलै ए सुनू ए रुकू की कहै ला चाहै छी हमर बाप मरि गेलै बाप रे की करै ला चाहै छी हमरा कहू आब कहू की करै ला चाहै छी सब ई निर्लज फैसला बाप करू पतित बाप बिया का गलाब लगे बाप छियै ई ई बाप अहाँ चली तोरा हम क्या अरे, दियन तऽ क्या करही तऽ तू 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 बेटा के सबके कहिती जे रो हमरा नहि बनतौ बियाह करऽ पड़तै रामलीला भी तय के का दे दिए जवान कन्या उठा गलाब लगे तब बजबू जवान कन्या उठा ए, स्विच ऑफ कर जवान कहि दे देखी भौरी हँ अंगना साह दोकान पर जाइ छलियै हँ बुझि गेलही ओकरो बुझल गप छलै जकर बहु नहि छै आ संपत्ति जाउ तो कका, गाछ बात से करू। कते नहि सारा संपत्ति तऽ तोरे छियौ अखनी लेकिन दुख हमरो हु सोचल है कहते दुआरा न तऽ एहि बुढ़ारी में कोई करे ले उ नहि केना हेतै सब एते के लिए क्या केना लेली? हेतै पहिले सुनियौ ने पहिले सुनू ने स्थिर भऽ के। ओकरा से स्थिर नहि रहबै कखनो तऽ नहि रहबी तऽ भिड़ंत करबी ओकरा बाटी में भीख मंगेतै या दसना तोरे यदि गर्दन पर घाई दो हाँ ओकर ससुर के मुँह तोर जब साथ दे जेल में बैठा देबै हम चल जेबै जेल जेल चल जेबै नहि छै टेंशन जेल चल जेबै जेले तू की भोगबै करबी? उ यदि मरिए तू की जेबी करबी? जेले भोगबै गो एगो तोहर यार बाप बाप मर बाप बाप छियै ई भाय छै सवाल एकरा की उखाड़ि करियै? लेबै। जेल में तोहर बैठा बाप my मर जेतौ तोरा प्रतिष्ठा नहि छौ दियै। तऽ की करियै एकरा जेल में बैठा दियै नहि पढ़ा लिखा गाल हुआ भेलै रामचंद्र नहि तऽ तू पढ़ा लिखा की कहलियौ तोरा बहू क्या गेलै ई एक सौ नहीं, करता नहीं, है नहीं, एक सौ करता घर देना चाहिए अपने को चाल बताओ तोरा आवाज फुलबार में नहीं देबो खोपड़ी बान्हि कऽ तोरा मकान घर रे तोरा तो हम तोरी सिर तोरे तोरा की हम कहै छी? अरे तेरी सिर देबो तोरा नाक बसा पे बेटा देबो नहि ना चाही हमरा ये छौरा नहि क्या मरलै महाभारत आँय? बियाह है गए अरहु तरुआ खइहे या नीक से खेबै ने बाप महीना के कमाल रहबै एकर के डर से महीना भुखले रहबै हम ई दाम तऽ देबे नहि ये करतौ चल खाली छोड़ दियौ ना धप ई नहीं आबि सकैया खाय ला ई एतै तऽ यार तोहर बाप के नहि जाउ ना अंदर खाय ला तू चलि गेलही तऽ तोही रहै हमे रामचंद्र, नहीं एतै चल हमरा कोई घर में देली है तू तऽ गोहाली में सुतै छी गोहाली में तोहर घर के तोहर घर घर में जा लजा लजा भैया जा गोहाली जा बस सुतबै सब लाजा में तू एली कहलू फैसला एखन दे नहीं तऽ हम घर छोड़ के आ भागि जायब चल जो तू चल जो हम तोरा घर छोड़ बाप के नहीं तो चल जो निकल ना बाहर आ ना उ कतऽ उ कतऽ तू जेतै की कहै छै की कहै छै? क्या सुनू करब पहिले, ली? आब कह के जाय लेल तऽ लथ भऽ के ने अहाँ रहबै कि उतावल होके रहबै से हमरा आ कहू। बाप के जब मारतो तऽ तोरा देखल नहि जेतो हमरा देखल ए, हम पागल तऽ हम तऽ क्या रोकते लेलियै छियै ने गलती से? हम तऽ हुनका रोकते छियै से ने कही ने जे गलती से क्या लेलिया आब अखनी केना केना राखबी के गलती कहबै रे कहै छै गोते अखनी केना के गलती कहबै नहि कहबी सब संपत्ति हमरे गलती कोई घर में छै हम छह छह टा सात सात टा क्या के लाबी तऽ तोरे पाँच दर्जन लाबै ए, तोहर सुनू बाप के ने जाइ छै अहाँ तोता मैना जकाँ समझाबैत रहू हम जाइ छियै अपना। जो बाहर आ। निकल जल्दी चल, बाहर। निकल, यार, हुआ सब दिन। अबे जो जो जल्दी निकाल जो जाइ छियै। नहि राखबै उ नहि जेतै कतौ। घर में नहि राखबै उ नहि जेतै। चल निकाल आ बौआ बात उ नहि जेतै। उ नहि लेबै हम। चल, चलू। अपन पंखा वाला में चल। पंखा वाला के कहलहुँ, जतो अखन निकाल नहीं गो रामचंद्र तोरे पर रो हमर नहि जेतै कोइ नहि। छोड़ दियौ आब छोड़ दियौ कथी लए निकाल जे भेलै से भेलै आब छोड़ दियौ नहि जेबै ककरो बाप के घर नहि छै चल ने तू भीतर बुढ़वा के रसीला बुढ़वा के कनिया ठंगराही हां चश्मा चलू बाबू अपाची टाक लावली पलसा से बड नीक आ ठंगराही ठंगराही कथी लए तोहर वो तोहर छौ हमर हमर छियै अपना घर जो न जो न बुझली ने तोरा जो तो जियो नहीं देबो सामान राखिया ना नजर पर चढ़ गेली ओहिमे की छौ है बा हाँ सबटा शान समेत जतेक छै सब हम कीन कऽ देने छी अथी आब जमीन छोड़ू ना बात खत्म करू ना जे भेलै से भेलै रह दियौ तोहर और के राखली ई बाप के मिला के तऽ जमीनो रहतो कहियो न मिलबी कहियो नहीं ना से तऽ मिलबे ने ओए कथा शुरू जुगे छै न हो कथा उगल है त हम केना मिलै छियै खाना खो चल पहिले कन्या हट मिला के ओहि घर में छै ओहि घर में छै चल अब राखू ने अहाँके जखनी कहिए तखनी तैयार देखी भैया एकरा समझा समझा एकरा समझा न त एकरा हम गर्दा में मिला खा देबै दही ने खा दही ने समझा दे खा ले खाइ ले दे खाइ खा ले खाइ ले बाले। कोने छै? खा लेला ला। हो बड़ा खर खा पोजीशन जे छै ने। खा बकरी खाइया चार हो बे खर खा बकरी अखनी पूरा ही खानो खा देबै कि नहि चैन से बुढ़वा के से कहू हमरा ओकर धिया पुता हमरा सब भोर से एते काम के लिए भूख नहीं लगला एकरा पेट में दाली दर ढुक गेल छै तू बुझै छी हाँ? तू बुझै दाली छी दर कतऽ से आयल छै की क्या कर यार जे पेट में तऽ खन खन हो बाबू के बाबू के दैया के खट्टा नहि गजू खाय न दे कनी सोके नीक से खो सुन ए, भेल खाइयो तऽ टाइम एने खा हंडी खा रहैया। दैया एकरा, एकरा जे छै ने। रात भोजन में बैस गेलैया खा दे रामचंद्र हाँ ककरो बाप के खाइ छी रे नहीं नहीं अपने खाइ छी खो ना खाओ ना बाबूजी अपने खाइ छी खाना ठंडा हो जाए यार ये ओते कथी ले देली ओकरा बैगन के तरुआ तो हूँ ओकरे में मिलै छी हम कुछ कहू एते दाब दाब के तोहर बाप तर न रह हे एते रख दे एते तर न रह सबटा ध्यान दै बाबा छै की लबन के चल बता दे खाइतो कला खा न दही नीक से रे खा न दही नीक से पहिले आलू सीधल जो है ना अहाँ सब 10 गाँव हे। आवे लगै नहीं सिरा छै लपकी बहु कर के लावे के तो करे तो नहीं है तो ओकरा हाथ में रखवा देनो है है ए होय है नहीं कर बड़ बुझै ये हमर बने वाला यार तो फार्मेसी जगावे के का बुढ़वा खो नहीं चुपचाप खो न नहीं बड़े बुढ़िया बनल रहे छी तऽ गम गम करते घी रहते हमर दुख बुझ नहि छै ने तोहर सब बात बुझि रहल तऽ छियै फेर तू कने सिर से खो पहिले की करबी नहीं तू खो न खाइ तोरो भाषा बदलल नहि जाइ छौ बदलल नहीं जाइ छै तू तू बूढ़ो में एक रति कम है छी कना गए हेबी हो न दे भैया ओकरे बदल देबै हां ओकरा कही ने देखो बाड़ी में कुटी काट चुपचाप कर कुटी काट भे तो कुटी काट गा अहूँ कनि शांत रहू ने कते खा ले, फिल्म खा मथन ले। केने छियै जे हम देखै छियै ने एकरा जखनी उठबे सर अखन बखाओ ने बाबूजी पहिले हार्ट अटैक भऽ जायत खाइते घुरि बजै जायत छै कि कन्या तू नहि सुनै छ आ बो हियल छै हमर नजा नजा की कहतै किछो नहि कहतै खा ना जा ना जा प्रतिष्ठा पड़ै छै रे चुप आ नमाज हमरा की कहतै रामचंद्र नहि पढ़तौ वएह बात के जे ओकरा प्रतिष्ठा पर जे तू चुपचाप रह हां ओकर प्रतिष्ठा बचा खाओ ने प्रतिष्ठा की लास्ट तोर खसे बड़ी बांस में डाहबो।